हमारे इस चैनल मैथिली गंगा को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। हरिया डोम लोटा में जल लेके आए दयालु भगवान महावीर जी जे दोनों मूर्ति बैठल रहे, इनका जगह में जाके हाथ जोड़ के ठड़ा भए गेलै। सरकार भंडारा तैयारी भए गेलै। चलू चलू ओहि भंडारा में भोग लगा दियो। धर्मराज भगवान कहलकै भक्तराज हरिया क्या गो थारी में परोसा केलियो। हरिया तो बकार लग गेलै जे जाने छे जकरा द्वार पर 5 गो अभ्यागत एतै तऽ 5 टा के व्यवस्था। अगर दू मूर्ति हमरा द्वार पर बैठल यो 2 गो आसन 2टा थारी में परोसा क्या दिलिये यो। धर्मराज कहलकै रे हरिया साधु भंडारा एक बार है ये 5 थारी में परोसा कर 5 गो आसन लगा दही तब तो तोरा कौन भोजन करबो नहीं तो दुआर से रे भाई। हरिया लौट के चले ले अपना गृह भवन में। और ए डोमनिया कहे छै आबला ने बाबाजी केहन नखरा के कहे छै छै 2 मूर्ति कहे छै 5 गो थारी में परोसा कर। कहलकै हे स्वामी कहलकै स्वामी बाबा छै बड़ा गोसा गोसा जेतौ से ने तऽ 5 गो आसन लगा आ 5 गो थारी माजि के हमरा लग के दियौ, हमर टांग तऽ आधा जरल यऽ। अगर यदि गुरु महाराज एतै या जरुआ टांग पर नजर पड़तै तऽ भोजन नहीं कर से ने तऽ कुछ कपड़ा दे जा जरुआ टांग में लगा लिए अपने जा गुरु महाराज के बोला के। हरिया डोम सरकार ओहि पुनीतपुर नगर में 5 गो आसन गुरु बाबा 5 थारी में परोसा क्या गए। हरिया डोम गले गुरु के कहले हे हो गुरु बाबा आज चालियो ये हो गुरु बाबा चाला हो चाला नहीं गुरु हो गोसाई बाबा अरे चला भोजन हो करैया। चलियो अपने भंडारा तैयारी से भोजन क्या ले। हरिया दोनों जीव कर है जे जल्दी बाबाजी हमरा द्वार पर से चल जा तब बेटा के शोक मनेबै। लेकिन धर्मराज जो आबैया हनुमत लाल दोनों व्यक्ति आबि के एक आसन पर अपना बैठ गेलै। एक पर हनुमत लाल के बैठा देलकै। धर्मराज कहलकै भक्तराज हरिया रे साधु भंडारा एक बार है दोबारा भोग नहीं लागे छे। अगर यदि भंडारा करे छे एक थारी तोहर भलो एक तोरा स्त्री के भलो। अब बेटा रंजीत कते रे छे धर्मराज के मीठा वाणी सुन के हरिया कहल के हे हो दयालु भगवान। हरिया डोम कहल के जब महात्मा जब झूठ बाज एकरा सामने में काट लिए 2 गो 4 गो बेटा नहीं रहे। आबी कहे छे बेटा के कते भगा देली कते चलि गेलो। सरकारी हरिया डोम कहे छे हे हो दयालु भगवान जायत के बेदरा संगी संग में भाग गेलो। संगी संग में जाके पुलिस डंडा खेलैयो। धर्मराज भगवान थारी आसन पर से उठ के तैयार भए गेल। कहल के रे भक्तराज हरिया आ गया बोरे ये रे सेवा गवा ये रहिया बोरे आकर बोरे सेवा गवा हरे करबो त तोहरा रे हाथ हमें ये भोजा। जाओ जाओ जाओ। जाओ। जाओ जाओ धर्मराज यो सेवा किया कहल गए भक्तराज हरिया जब तक लाइक तोर बेटा नहीं लाट में बैठ के खेतो तब तक लाइक भोजन नहीं करबो। बेटा के तू कते भगा देले ये। कहल के सरकार जाइत के बदरा छिए कहे खेलौर में लागल छै। कहल के नहीं तू हमरा डर से बेटा के चोरा के रे धे। धर्मराज भगवान कहल गए भक्तराज हरिया साधु महात्मा के देख के एकटा बेटा छौ तोरा मन में भेलो जे बेटा के सामने ले जा बाबाजी कुछ क्या दे हमरे डर से बेटा के चोरा के रे रहे। धर्मराज भगवान जे भागै छै हरिया डोम भरि पाँच के चरण में लपेट गेलै। कहै छै हे गुरु बाबा कहलकै भगवान एक बेर अपने माफ करियो अपना थारी पर बैठियो। हरिया तऽ छटपटी लागि गेलै बेटा तऽ छै नहि जेतै। कहलकै एक बेर हम अहाँके परिचय कहै चलि एतै तऽ भोजन करा देबै। धर्मराज के फेर भरि बाँझ पकड़ आसन पर दए देलकै। हरिया डोम दरवन मारि डरिया पर आबि के ठड़ा भए गेलै। बेटा रंजीत के हाक दै छै ओ बेटा ओ बेटा रे रणजीत गुरु बाबा और पसारि देलको तोरा द्वार पर भोजन नहीं करैया एक बेर गुरु के दर्शन रे दे चारि बेर हरिया डोम हाक देलकै हरिया के आत्मा में रहे जे बेटा तो हमर मारल छै थारी में आबि के लोटि के हाथ जोड़ के ठड़ा भेलै सरकार के चरण नंग कहलकै हे दयालु भगवान जाति के बदरा खेले ले गेलै कहीं नींद पड़ि गेलै अपने सब भंडारा पाबि लियो आ हुनकर परोसा राखि दै छियै तऽ ओकरो भोजन करा दे। धर्मराज उठि के तैयार होइए कहलकै रे भक्तराज हरिया जब तक तोर बेटा नहीं अयतौ ता तक तोरा हाथ से भोजन नहीं करबो सरकार अब डोमा छटपटा के सरकार के दै छै फेर आबि के दुआरि पर हाक दै छै रे दुनू रे रंजीत जल्दी आब गुरु बाबा भोजन नहीं करै छौ अरे झांगा की रे दुलरुआ रे झांगा की रे दर्शन नहीं अदाही रे सुगानमा अरे दही कहूँ गुरु ये बाबा के आबा हे अरे गुरु बलब तोहार रई हे हरिया भक्तराज कहे छै डरिया पठर भए के रे दुनू एक बेर गुरु बाबा और पसारने छै एक बेर तू आबि के गुरु के दर्शन दे दे जे गुरु बाबा तोरा द्वार से भोजन के भंडारा पाबि के चलि जेतौ। धर्मराज हरिया के व्याकुल देख के धर्मराज के जी में दया आबि गेलै लीला के विस्तार कए देलकै। हरिया डोम जे हाक पड़े छै बाबू आबो एक बेर गुरु के भोजन करा दे जा झांकियो दर्शन दे देबो तो गुरु बाबा भोजन तोरा हाथ से कए लेतौ। हरिया डोम के बेटा रणजीत पुली डंटा लेके दरबार मारैया कहै छै ये माँ ए बाबा कथी ले हमरा तू पुकार करे छै अखनी दाव हमर अगवाल रहे संगी बिगड़िया के संग में हम पासा भांजने रही तू हमरा हाक पड़े छै दाव छोड़ के आबै छी। हरिया के जाओ बेटा के देखलकै जे पुली डंटा लए के आबैया दोनों प्राणी व्याकुल भए गेलै। महर के बेटा के भरि पाँच के पकड़ैया धर्मराज धर्मराज भगवान ने थारी से दुनू मूर्ति अलोपित भए गेल। प्रेम से बोलियो देवदाता धर्मराज भगवान माँ भगवती जगत जननी महारानी की। के दूध से बन के मिठाई नहीं छै माय के दूध से बढ़ के मिठाई नहीं छै माय के अचरा से बढ़ के रजाई नहीं छै माय के अचरा से बढ़ के रजाई नहीं छै माय के दूध से बढ़ के मिठाई नहीं छै माय के दूध से बढ़ के मिठाई नहीं छै माय के अचरा से बढ़ के रजाई नहीं छै माय के अचरा से बढ़ के रजाई नहीं छै माय के अचरा से बढ़ के रजाई नहीं छै माय के अचरा से। सरकार आब देखियो यहाँ सब जे कहै छियै भगैत समाप्त करै छियै लेकिन एक यह खिस्सा देखियो ने दूगो कोई साउस पुतोह रहे एकटा के हाँ यह कलयुग में कलयुग के पुतोह रहे एगो साउस रहे तो पुतहुआ के साउस करे की काम जे अखनी जे चाभी दे देबै तब तो हमर पावरे सीज भए जायत। तो साउस करे की काम तीन व्यक्ति रहे सीधा लागे 3 पौआ तो साउस 2 पौआ आधा सेर दे दे आ सीधा लगा दे आ दोनों माय पुत बैठ के ओने ओ बेचारी पानि ले जाए आ एने सटपट के दे बाकी कुछ नहीं रहे। हाँ जो दिनक दिन बेचारी लाजा अले कहीं बाजे नहीं कहीं कुछ नहीं करे आ जब लाजा अले जब शरीर बैठे लागले गाल मुँह घोकचे लागले जे नहरा से तो गोर सखी सब आबि के जे सब रहे दाय my सब से सब कहे जे कन्या की भला कोनो बीमारी तऽ नहि रहो अरे केहन नहरा से रहो लाल बीमार तोरा की भए गेलो तऽ कहलकै जे my की कहब कोई बीमारी नहीं लेकिन साउस जे जैसे भरि पेट भोजन नहीं दैया भरि पेट भोजन नहीं दैया एहि के कारण से जितना छियै 3 व्यक्ति 3 के सीधा लागते दुनू माय पुत खा के सटपट कए दै छै। कहलकै तऽ बुढ़िया तऽ सत्तू के छियै तू कलयुग के तऽ बुढ़ियो के ठकतै दिन पूछ के। कहलकै तब कहलकै जब पहिलुक जे रोटी पाके तऽ तू अपना खा नहि ले अपना कहीं के चोरा के ले पानि ले नाने कहै छै तब ने बुढ़िया परसल जाइ छै आ कहीं और हाथ में खा लियो। बेचारी के दया आबि गेलै जे सबके बाल बच्चा पर सबके दया होइ छै। ओहि दिन से यदि खाना बनबै लागलै पहिलुक जे रोटी पकबै जे एकरा पेट में अति है तते टा के चपाती लए के अचरा मोझ ले काँख तर के दाबि ले आ जाय जब पानि ले जब जेना बुढ़िया जब परसे लागे तू पानि ले जाय तऽ अपना डेढ़िए पर से टपर टपर मुँह में देने छै। जब कनिया के भोजन मिले लागले तऽ कनिया तैयार भए गेलै। बुढ़िया कहलकै एते पेट के काटलियै देखै छियै तैयारी बनले जाइ छै बुझाइ छै आब एहिमे कोनो कारण छै तऽ पता लगबे लागलै। अगना अगनामे जाकऽ सबके कहै नैनी गोतनी के हे बेचारी हमर पुतोह जे एलै देखलो केहन रहै केना सुखि गेलै रहै लागै छै नहरामे जे कनखा झुटका खेलकै से ओकर देह फुलले जाइ छै। कहलकै तब की करबो वही में से कोई भेदगर रहे कहलकै पुतोह के चालि नीक छौ सबके जुटका खिबै छौ पानि लए आबै छौ आ वही हाथ से मुँह में रोटी देने टपर टपर चलि आबै छै वएह जुटके हाथ से जल भरि के लए जाइ छै। कहलकै अच्छा आइ चोर पकड़ा गेलै आइ तऽ मारबे टा करबै। अयलै बुढ़िया बना चुकुर भुकुर में जे लागल जे कखनी रोटी पका के जेतै आ ता तक में बुढ़िया एलै ता तक रोटी के काँख तर के दाबि लेलकै। आ बुढ़िया जे एलै अंगना तऽ कहलकै जा कनिया पानि ना लै हम एने परोसा करै छियै। जब कुदरा जे डढ़िया पर गेलै तऽ कहलकै बुढ़िया एने सुनि ले तब जे कहलकै की कहलकै आइ बस्ती में बोलिए सबके अंगना में साउस पुतोह मिल के नाच करै छै। कहलकै केना नाचै छै कनिया के तऽ पारा गरम भए गेलै आब तऽ रोटी छै काँख तरमे हाथ ताथ फलकेतै तऽ हमरा रोटी गिरबे करतै मारतै। कनिया कहलकै कि जे तऽ नाचियौ जे विध होइ छै जे सब कहलकै गाँवमे तऽ हमहूँ किया कए लेब। तऽ पुतोह की कहलकै साउस आगाँ में दुनू हाथ के ऊपर में राखि देलकै आ आगाँ आगाँ पुतोह से आगाँ में की कहै छै आ एना एना नचहे पुतोह एना एना नचहे एना एना नचहे पुतोह एना एना नचहे एना एना नचहे पुतोह एना एना नचहे एना एना नचहे पुतोह एना एना नचहे। भैया साउस तऽ बुझलकै दुनू दुनू हाथ ऊपर के उठेबै आ ओकरा जे कुबी तन में रोटी छै डाँड़ पर दाबने से गिर पड़तै तब आइए हिस्सक छोड़ा देबै। तो पुतोह केहन होशियार कलयुग के रहे, रोटी जे रहे कांख तर के दाबने एगो कुबी के लए के पजरा पर रोटी के दाबि लेलकै आ एगो हाथ के ऊपर के दए देलकै आ कहै छै जकरा जहिना आबै सासु ते हो तहिना नाचहे, जकरा जहिना आबै सासु ते हो तहिना नाचहे, जकरा जहिना आबै सासु से हो तहिना नाचहे, जकरा जहिना आबै सासु से हो तहिना नाचहे, हमरा जहिना आबै सासु हमे जहिना नाचबै, हमरा जहिना आबै सासु हमे जहिना नाचबै। पुतोह कहलकै जकरा जेना आबै छौ तेना नाच। जेना अखनी भगत गाबै छियै आ जकरा जे मन से कहै छै कहलकै हमरा एहना आबैए एनाही नाचबै। प्रेम से बोलियो देवदाता धर्मराज भगवान पवन सोत हनुमान की। अब ये हरिया भक्तराज के खंड समाप्त कर रहे हैं, आप दूसरा तैयारी होगा बीरा साहब की। बोल दे वाले की जय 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 की जय जय जय। हमारे इस चैनल मैथिली गंगा को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त।